खेलही गोलही सुथली नहीं खेलही गई सुथली नहीं खेलही गई भूसनी देवी। जाइ छियै घंटी बुढ़बा के अगना, ओकरा पोती के पेट में दर्द होइ है। आँय, हमरा तऽ जाय के मन कनिको नहि करै छल। आँय, ई धोचबा धोचनिया के अगना हम जायब? आँय, लेकिन की करू, ओ धोची के तऽ हमही केने छियै, पेसने छियै। ओकरा पेट में तेहन के कर कऽ देने छियै, तेहन के कर कऽ देने छियै जे कतौ जेतै कोनो धाम ओझा तर तऽ ओकरा नहि छूटे वाला है। आँय, हमरा तऽ कनिको जायके मन नहि करै छल। कते गोरधारी पकड़लक हन कि काकी चल ने, कुबरी काकी चल ने, कनि हमरा पोतीके देख लेबै, देख लेबै, ताहि दुआरे हम जाइ छी। आँय, ई धोछी सब कथी बुझै है? भाइ टोला मोहल्लाके धोछिया सब जे छै हमरा डाइन डाइन कहैत रहै, कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। आँय, डाइन छै तऽ केकरा सिया बेटाके हम खा गेलियै, चिबा गेलियै? आँय, बोहो पोता पोतीके कोइ हमरा गाँव घरमे चले नहि दै है, आ जखने हम रास्तासँ चलै छी तऽ छाँइ कटाके भगै है। आँय, हम तऽ देखै छियै, देखै छियै, कोनो बोहो पोता पोतीके नजर पर हम चढ़ा लेलियै ने तऽ काँचे चबा जेबै, काँचे। कोइ ककरो काज नहि दै लए अयतै। बाप रे बाप, चले चले तऽ डाँड़ पीठी दुखा जाइ है, की करू? की भऽ गेलै हमरा बेटीके आइ से नहि जानि। बच्चा हमर दर्द से एते छरपटाइए, एते छरपटाइए जे किछु कहैके नहि। दबाइ तबाइ खिया देलियै हन आ सुता देलियै हन। हाल हाल के काम ताम कऽ लै छियै। की भऽ गेलै? दर्द होइ छै फेरू? बाप रे बाप, ये दबाइ तऽ देलियौ, एको रत्ती आफियत नहि बुझाइ छौ। तहन तऽ सुति रहली, फेर अचानक से उठि गेलौ दर्द। कनी कनी आराम छलै तऽ सुति रहलियै। की करियै आब? बाबूजी के जे भेजलियै से किदन गेलै, कतऽ जाकऽ सटि गेलखिन हन। आँय, बच्चा हमर तऽ दर्द से छटपटा रहल यऽ। नहि कानू, नहि कानू बाबू हमर, नहि कानू। कनिया। आबिते हेतै। हँ। जा, की की भेलै? की भेलै नहि जानै छथिन। आँय, दर्द से बच्चा हमर फेर छटपटा रहल यऽ। तऽ दबाइ देलियै ने? दबाइ देलियै, सब चीज देलियै आ सुता देलियै, आ सुतल रहै या फेर अचानक से उठि कऽ ये छटपटा रहल। बौआ गे, बुची। कहलियै। हँ। काकी के गेलखिन। अरे तऽ गेल छलियै तऽ कहि कऽ चलि गेलियै चौक दिस, कहलियै कि से बढ़ै लए, हम कनि चाह पियऽ लए। नहि एलखिन से? कहाँ देखी एलखिन कुमरी हन? काकी के कहि देने छलियै। लऽ कऽ एते हेतै। जेथिन, जब देखलखिन जे अपना सोझे में जे बच्चा हमर एते परेशान भऽ रहल यऽ। बौआ गे। नहि। गे बाबू, कत जाथिन ने, देखथिन ने। आब कतऽ देखिए? कतऽ देखिए ग? अबै छै तऽ कनि बर्दाश्त कर। कहलियै कुबरी काकी अबै छै, बुझली ने? नहि नहि। ओ छौड़ी के कहैत रहै छै, गई एम्हर उम्हर नहि घूमल कर, ए अगरम बगरम नहि खाइ लए, ए कथी खैलकै? आ राति में एगो रोटी हमर बच्चा खैलक, उहे खैने यऽ, कुछो मुँह में लै छै। भिनसरे उठलै तखन से तऽ दर्द सब बेचैने भेल छै। ए रुपैआ पैसा दऽ दै छै, बाजार हाट चलि जाइ छै, चौक पर चलि जाइ छै, की कहाँ सब खाइत रहै छै, ओहू से ने दर्द हेतै? आँय? कनिया। हैया देख, देखी लगे ए कुबरी कनिया। काकी। हँ काकी। आ। गोर लगै छै। नीके रहू, नीके रहू। हम तऽ केकरो अगना घर जाय नहि छी, एहि दुआरे कि धोचबा धोचिया सब जे है ने हमरा सब डाइन जोगिन बना देने है। सब कहै छै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, ताहि दुआरे नहि जाइ छी केकरो अगना घर, बुझली? भलाई युग के जमाना नहि छै। केकरो सिया के, केकरो बेटा के मन खराब भऽ जाइ छै तऽ भरि टोला के लोक सब हमरे जाय कहै लए, आँय, कि कनि मनि हम मंत्र जानै छै तऽ झाड़ि फूकि दै छै तऽ नीक कऽ दै छै। गै तऽ जे कुबरी धोचबा धोचिया के भलाई करै छै तऽ हमरा पर बुराइ सोचै छै। गै तऽ बुराइ सोचै छै हमरा ऊपर। हम कहियो कहलियौ तोरा? ई सब कतौ भेटै छै, गोर लगै छियौ, प्रणाम करै छियौ। कोनो चीज होइ छै तऽ तोरा बजबै छियौ, बेन तेन होइ छै सेहो दै छियौ। हमरा घर अङ्गना आबै छै, हम कहियो कहलियौ? आब कोइ कहै छौ तऽ छोड़ ना। तू ही बता ता, ढोल टोला पड़ोसा के लोग सब सब हमरा ढोल पिटने आ कि नहीं पिटने है? कहने कि नहीं सबके हमरा डाइन छै, डाइन छै, डाइन छै? काकी। आँय? दोसर के बात छोड़थिन, देखथिन पहिले हमरा बेटी के कते छटपटाइ छै दर्द से। की भेलै? कथी खा लेलकौ से? आँय? किछो नहि खैलकै, रातिमे एगो रोटी खैलकै हमर बच्चा, अभी सारे से दर्द से बेचैन भेल। बुझियो, बुझियो। सुता, सुता, एता जाजिम बिछा। अच्छा, हैया है, है दै छी। छी कहीं के गे, तोरा बेटी के रोटी से दर्द भेलौ हन? आँय, तोरा तऽ बेटी के हम पेसने छियौ हम, आ ओना हम छोड़बौ? जब तक तोरा बेटी के जान नहि लेबौ, प्राण नहि लेबौ, तब तक छोड़बौ नहि। एहि कियाकि ठाम अमावस्या के राति छै काल्हि खुना, एकरा हम बैल दऽ के तकर बाद हम मंत्र के और हम सिद्ध करबौ। आब बाबू हमरा सुतता, सुता। कनि नीक जकाँ झाड़ि दही। बुझलियै। रे एते का झाड़ फूक केलियै, सबके नीके जकाँ झाड़लियन, खराब जकाँ नहि। सबके हम भलाई करै छियै सबके, लेकिन सब धचवा धचिया सब जे हमरा पर बुराइ सोचैत रहै, सब बुराइ सोचैत रहैया। काकी गोर आँय? लगै छी। जग दुनिया में एके गो बेटी हमरा छै, जानिते छथिन जे बेटी के अलावा हमरा कोई नहि छै संसार में। काकी, हम हुनकरा पैर पकड़ै छी, हमरा बेटी के ठीक कऽ जे दे। ठीक कऽ दै छियौ। तोरा तऽ ओहो एकटा बेटी है, लेकिन हमरा के है? आँय? आगे नाथ ने पीछे पगहा, बिना छान के कूदे गधा ने, से है ने बेटा। अकेले रार मौसमा तऽ बनि के घर में रहै छी, कौआ काटने तऽ बैठल रहै छी। तू तऽ जानबे करै छी। जब तक शरीर में हकूब बा तब तक कऽ के खाइ छी। जहिया शरीर हमर गिर जा तऽ के देख ए के देख? देखतौ किया नहि? हँ, आर हम सब छियौ ने, एहिके लेल चिन्ता किया करै छै? कने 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 झाड़ि दे। हँ, तोरे झाड़ पर तऽ हमरा विश्वास अछि। हट। आँय? कते के श्याम बेटा के होइ छै, बेटी जमा के होइ छै, बच्चा सबके दूध पीबा, बच्चा सब दूध नहि पीलक, तकरा सबके तऽ हमही झाड़ फूकि दै छियै तऽ छाती धरै छै। आँय? हमरा कते गोरे कहलक कि नहि, कुबरी काकीके डॉक्टर लऽ जा आ नाम नहि कहबो, बुझली ने? हम कहलियै नहि, हमरा विश्वास अछि ओकरा पर। हँ, हमरा किया ने हम लोग के भलाई करै छियै, ककरो बुराइ नहि करै छियै। मंत्र जे सिखने छियै ने, तऽ झाड़ फूक के मंत्र, तऽ ककरो भलाई करै छियै, बुराइ नहि करै काकी, छियै। करैयो के चाही लोक के भलाई। बुराइ जे करथिन, ओहिना तऽ दुनिया में हिनकरा कोई नहि छै। से बात आँय? ठीके कहै मुँह छी। ठोर नीक रखथिन तब ने लोक सेवा करतनि, देखतनि आ हिनकर। खराब साइड भऽ लोक साइड भऽ साइड भऽ आ खराब लोक साइड करै भऽ छै जेतै, तऽ तकरा पिलुआ पेट में से फड़ै दर्द छै। तोरा पेट में घुसि जेतौ। हटि के रह पीठ आँय? पर से। हमरा पेट में? हँ, पेट। हटि कर, हटि कर। पीठ पर से। हटि कर। ओम जोम ओम खोम जोम अंतर मंतर कोका झाड़ बैंक बदल को पेटकुनिया लाद हाकनी डाकनी करम पिचास। तो छी कहीं के गे, तोरा की लगै हो कि हम एकरा ठीक करबो? आब तऽ ओहो से ज्यादे हम पेश देलियै हन एकरा पेटमे कि आब एकर प्राण जे है छन सन छुटि जेतौ आ ई सीधे चलि जेतौ ऊपर। आ तकर बाद एकरा जे है हम शमशान घाट से उखाड़ि कऽ आ बढ़िआँ से काजर बीजर तेल उल लगा कऽ जँतबो पिचबो, खूब एकरा खेलेबो। किएकि छोट बच्चाके जे बलि दै छै ने तऽ देवी देवता खुश रहै छै। ठीक छौ? हँ। आब हमरा बेटीके ठीक भऽ जेतै ने? एकदम ठीक भऽ जेतौ। झाड़ि फूकि देलियौ बढ़िआँ से। जते हमरा मंत्र अबै छलै ने, सब मंत्र एकरा ऊपर हम मारि देलियै। डॉक्टर लग नहि ने लऽ ए जेबै? ओहि सब तऽ कोनो जरूरी जरूरी नहि छै। अगर कनि दर्द ज्यादे तेज भऽ जेतै ने, तऽ ओहि ला कोई दिक्कत। बुझियौ कि ज्यादे तेज दर्द होतै, तऽ बुझियौ बीमारी दूर भऽ गेलै। अच्छा, जँ जँ दर्द तेज हेतै तब तऽ बीमारी कम होतै। हँ हँ हँ। काकी, कोना कोना तोरा धन्यवाद दियौ गे? आँय? एहिमे धन्यवाद के कोन बात है? हम टोला पड़ोसा के लोक के सबके भलाई करै छी, ककरो बुराइ नहि सोचै छियै। बुराइ करैयो के नहि चाही, नहि तऽ पिलुआ फड़ै छै बुराइ करै छै तऽ। हँ, कोई कर भला तऽ हो भला। हँ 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 बजर खसुआ मुँह पोता कहीं के, हमरा पिलुआ फड़तै? तोरे मुँह पोता पिलुआ फड़तौ। बजर खसतौ, कोड़ी फुटतौ, हमरा पिलुआ फड़तै? नहि, ठीक छै। आराम छ? हल्का हल्का बुझाइ छै। हल्का हल्का कहै छै आराम छै। उठ तऽ। कहलियै ने, हम एतेक झाड़ फूक करै छियै, ठीक नहि हेतै? भऽ सकै है? आँय, केकरा नहि हम ठीक केलियै? देखी फलाना बेटा के, ओकरा जे है मोटकी बेटा के साँप जे काटि लेने, डाइन जगन भूत सप्पा धरा देने रहै, तऽ हमही ने झाड़लियै तऽ ठीक भेलै। आइ बेटा के आँखि देखैया बेटा वाला कहलाई। आँय, हम सब भऽ गेली निपुत्तर, हम सब भऽ गेली रार मसमात, लेकिन ओ सब बेटा सिया वाला कहलाई आ तैयो लोक सबके कह देन, कह नीक देन। नहि लगै गाँव छियै में हम। नाव चलै छै ने, ककरो कुछो होइ छै तऽ हिनकरा बोला लै छनि एकरती। आ काकी, तोँ किया कहै छी जे हमरा नहि कोइ अछि? तोँ जे मरबिही, हँ, तऽ नहि कोइ भोज करतै, तऽ तोरा कहते हम भोज कऽ देबो। तऽ? हँ, नीक कर्म करबिही तऽ जे स्वर्गेमे, नहि खराब कर्म जे करै छै ओकरा नरकमे तऽ जगह भेटते छै। आ कोनो आ बात खाय पिए के कुछो मन हेतनि तऽ चलि एथिन। अच्छा, दऽ ठीक है। देबनि। ठीक है, जो बुच्ची जो, खेल कूद कर जो जो। ठीक भऽ गेल ना? हँ। चल खेल खाय कूद लए कर दै जो। छी, चल तऽ चल। दियौ। चलो। दियौ, किछो खाइ लए, खाइ लए दियौ किछो। छी कहीं का, भाई टोला के लोग सब हमरा डाइन डाइन कहै छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। आँय, आ ये तऽ तोरा पता चलतौ। अभी कनी देर के लिए आराम भेल हन, तकर बाद देखी ने, तेहन दर्द शुरू होतौ, तेहन दर्द शुरू होतौ कि कोनो धाम ओझा तर जेबही ने, कतौ एकर इलाज नहि होतौ। देखै छियै ने, किछु नहि फुरैए, जेना किछो कोइ बुझै सोचऽ नहि लगै छै। घंटी बुआ, कतऽ जाइ छियै एना? एना रह, एना रह। रास्ता पर से हटि कऽ। हँ, साइडेमे छी। कतऽ जायब आब? कने जाइ छी चौक दिस, कने चाह ताह पियब। की कहियौ, हमरा एहिठाम तऽ जे छै से जुलुम भऽ जैतौ आइ। की भेल? पोती नहि छौ हमर चुनमुनिया? हँ। तकरा जे छै से राइतेसँ पेटमे बड़ी जोरसँ दरद, तऽ कहलियै ओहिना किछु खेने हेतै। हँ। धीरे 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 दरद जे छै से आओर बढ़िते चलि गेलै। हँ। डॉक्टर लग नहि लए गेलियै? ए, डॉक्टर लग कथी लऽ जैतियै? ओहि छोट मोट दरदके लेल लऽ जैतियै? तऽ कुबरी काकी नहि छै, कुबरी काकीके बजा कऽ अनलियै तऽ कुबरी काकी नीक जकाँ झाड़ि देलकै ने, तऽ ठीक भऽ गेलै। हे, बड़ गुण छै बुढ़ियाके हाथमे। बड़ गुण? हँ। ठीक भए गेल? हँ, ठीक भऽ गेलै। हैं? ये आ घंटी- डॉक्टर लग जैतियै, हँ, तऽ कहितै पैसा खून- खर्चा हेतै। आ पैसा की कहितै, खून जाँच, पेशाब जाँच, फलाँ जाँच, ई बहुत जाँच। बात। हँ, तकरा बाद जे छै से हते दवाइ लिख दैते रहए। हँ। आ बुढ़िया जे छै से बाप रे बाप, एक रत्ती मंत्र पढ़लकै, देह हाथके हँसोति देलकै, हमरा आ छौड़ीके दर्द नहि समाप्त भऽ विश्वास गेलै। है बुआ। की भेलौ? ये ओ कुबरी बुढ़िया जे यऽ, हाकल डाइन छै। ओकरा मार सम्हार दुनू होइ छै, छोड़ाइयो देत आ चढ़ाइयो देत। करै छै। कालके जे मनमे होइ छौ से बाजऽ लगै छी। देखी ये हमरा देखी, एकटा लोग- बेटा के खा गेलै बा, रना बना बौआइ छै। ओहि बेटाके शोकसँ हमे रना बना बौआइ छी, अखन तक बेटाके शोक नहि गेल। सुन ना, तोरा नीक डॉक्टरसँ नहि देखेलही, ओकरा कोनो दोसर बीमारी हेतै। नहि गो, ताहिसँ उएह झूठेके खेलकौ। बदनाम करै छी तू उएह कुबरी के। खेलकौ। कहै ने छी, पता लागि जायत कनि दिनमे। आ कहै छी, दुनू काम होइ छै ओकरा, छोड़ायलो होइ छै आ कयलो होइ छै। छोड़ा दिअ तऽ छोड़ा दिअ, नहि तऽ गेला। हम नहि एहि चीजके मानै छियौ। ओहन सब ताहि समाज- लऽ कऽ कहै छलै हे कुबरी काकी, आँय, कुबरी काकी कहै छलै कि लोग हमरा डाइन कहैया, जोगिन कहैया, फल्लाँ कहैया, आँय, आ हम जे छै से लोकके भलाइ करै छियै, तैँ ककरो ओहिठाम नहि जाइ छियै। जे बजबैया, जे विश्वास करैया, तकरा लग। ओएह देखी। जिनगियोमे ओहि कुबरी बुढ़िया डनियाइके विश्वास नहि करब। कतेक गाममे सोधि लेने छै, लोक कानै छै। कतेक धिया पुता, माल जाल, लोक वेदके ओ केना छै। अगे तऽ हमरा से अपने है, दुख देना तऽ से करऽ के रहितै, हँ, तऽ ओ कऽ देने रहितै ने, हमर पोती ठीक नहि ने होइतै? से अखनी तऽ हम नहि कहब। सुनि जे लेतौ तऽ बुझै छी की करतौ से। ए, ओकरा से हम डरै नहि छियै। ओहन ओहन हमरा डरै बेटा नहि हमर छै खा गेलै, ओकरा। ओ चलि गेलै, हम की करबै? की मरलो कहियै? बीमारी से आ बेटा खा गेलै, बीमारी से फलाँ पता केलकै। लागि जायत, पता देखी, लागि ई जायत। मन के भरम छौ, बुझली ने? एहन ई डाइन विश्वास जोगिन नहि किछु करू। नहि होइ छै, हम नहि मानै छी एहि सब चीज। दौड़ल जाइ छै ओकरे, हाँ। ओकरे लए वएह भेटैया। डॉक्टर बोल एते दामी हो जाय, दोसर नहि बेटा के भऽ भेटैया। गेलै दौड़ै इलाज छै नहि ओकरे करे लए। पाइ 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 खर्चा नहि ए, केली, बुझली ने? पैसा खर्चा है खातिर ओकरे लए दौड़ै छै। ओकरे लग दौड़ै। भेंट भए जायत, नतीजा लागि जायत, कहबै जे हमरा कहने रहे जो भौजी। जो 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 जो। जो, हमरा तऽ दुख भोगना छै तब कहलू। दुख भोगने छियै, कहलकै जे दुख भोगने छी। टोला पड़ोसा के धोछवा धोछिया सब कोई हमरा देखे ने चाहैया, हमेशा सब नजर पर चढ़ेने रह बैठखौ कि सैया डाही सब। आँय, की भेलौ? चाइले छौ तेहन तऽ टोल पर लोग सैया खौकी लोग के गारि दै छी। हाँ। तोर तऽ चाइले ओहिने छौ। कथी हमर चाइल ओहन चाइल छै? तऽ छौ आँय? खराब, कोन ये गुण केकरा सीख से लेने? बेटा के हम चिबा गेलै, केकरा हमरा से बेटा बेटा के खा के गेली? हाँ खेली गे। गए, हमरा हाँ, बेटा के खेली। तोहर बेटा के हम ही खेली। हाँ, तू हम खेली खेली। हमरा बेटा के राना बना बेटा खातिर बौआइ छै हमे। बेटा तू के हमरा हम खा दुख गेली। देली। हाँ गे, टोला पड़ोसा के केकरो सिया बेटा के कुछ होते न त कहते कुबरिया बुढ़िया खा गेलै, कुबरिया बुढ़िया कह तोरा देलकै। तऽ मोर भी तऽ यहिया नांगरिया ये पिल्लू तोरे फड़तौ। पिलुआ फड़तौ, हमरा पिल्लू किया पिलुआ फड़तौ। फड़तै गे? तोरे फड़तौ। एतना टा से पेट में रखलू 9 महीना, जनमेलू, पोसलू, पाललू, आ हमरा जवान बेटा के तू खा गेली। हाँ, हम खा गेली। हाँ, तू खेली हमरा हाँ, तऽ बेटा तोरा के। कहाँ चिबा आ या गेलियौ? घंटी हाँ? बुढ़वा के पोती में लगल छी। हाँ, तऽ ओ की? तऽ मरबे करतै। हाँ, तऽ की? असकरे रहिया गाम में तू। हाँ, तऽ की खुट्टा करबै? गाड़ि के सब मरि सब जेतै। टोला पड़ोसा के बैठखौ कि सैया डाही सब कहै छै कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी तऽ बुढ़िया डाइन डाइन छै। नहि छी तऽ तू नीक छी। हाँ, तऽ सबके तू खा के हाकल चबा डाइन देबै। छी। हम राज केना करबै कहिया टोला में। गुण सिखली तू? एते गुण नहि सीख भेलो। हाँ। आँय, भगवान के कीर्तन भजन नहि सीख भेलो, ई डाइन वाला गुण सीख लेली, लोक के दुख दै छी। लोक के भलाई करै छियै, गुण सिखलियै तऽ हमर बुराइ नहि जे दिन ककरो करै हमर छियै। बेटा गेल, अपना हम पागल भए गेल छी, दिमाग नहि काम बेटा करैया। मरलो बीमारी से, लीवर में छल सूजन तऽ मरलो, आ कहै छै कुबरिया बुढ़िया खा गेलै, कुबरिया बुढ़िया डाइन। हमर बेटा दारू शराब कमबै पियै छलै। वाला रहै छै, हमरा कोन दुख छलै? छलै गे डानिया ही गे। हाँ गे। डानिया तोरा ही। से के खा गेलै, गे, बेटा जो ना के खा अपना गेलै। के खैहा, से के सैया खैहा, डाही, बेटा बेटवा के डाही, खैहा, सब, हैं? कुल खानदान के हाँ, खैहा। तोरे आब पोखरै चिबेबो छौ। तोरे आब चिबेबो खा के कांचे चबेबो हमरा बुढ़िया बेटा के तऽ खेबे करी, आब हमरो खा लिअ। खेबे करबो। चलि जेबै। बचवा तू देख, धचिया तू सब। खुट्टा गाड़ि के गाम में रहिया। हाँ, खुट्टा तऽ किया गाड़ि ने रहबै के। गाड़ि के? किया ने रहबै गाड़ि के? डानिया ही नहि किया ने तऽ। रहबै गाड़ि के हम आँय? मरि गेलियै तऽ मरि गेलियै। जो ने आब घंटी के पोती के लगल छी, खा लिह जो ने। घंटिए के कैले टोला पड़ोसा में जते छै ने धचवा धचिया के पोता पोती नाइत नतनी तब तो सबके खा दालमा जेबै। भरि जेतो, कुआर खोखरे छौ दालमा। हाँ, किया ने भरतै? राक्षसनी किया ने डानिया भरतै ही गे? नहि तऽ आँय? ओनाहिते राक्षसनी डाइन भए सिखलियै, गेल। ओनाहिते डाइन बनलियै हन। आब जब सब हमरा डाइन बनाइए देलकै तऽ हम छियै डाइन, हम छियै। सौंसे गाम सुन के आबी है। हाँ। असकरे रहिए मोर भी रहिए हते हते पिलुआ सह तोरे रहतो। पिलुआ फरतौ, कोई हमरा देखाइयो किया नहीं पिलुआ फरतै? थुई थुई ए, थू फेकतो नहीं। कहे नहीं है। पपिया ही नहीं तन बुढ़िया जो कहीं पपिया ही। कहे नहीं है कन से पर धोची कहीं रुक। आब अगला बान जे हम तोरे चपटे छौ, रुक। तोरा तेहन के भूसप्पा धरा दै छौ ने जे उहे बाते तू मरिए जेबही आ तब तू दैहा तऽ कोनो धाम ओझा तर कतौ नहि तोरा इलाज होतो। जो रुक तू, तोरा आब हम नजर पर चढ़ा लेलियो तोरा, रुक। देखी ने, हमरा बेटीके सुबहेसँ पेटमे दर्द भऽ रहल छै। हँ, बड्ड दर्द होइ छै। दबाइ तबाइ तऽ देलियै, लेकिन कनिए काल एक रत्ती आराम भेलै, सुति रहलै रहए आ फेर सुतलाके बाद जाके हम एलियै झाड़ू लगबै लए। कहलियै काम ताम कऽ लै छी। फेर घरसँ छिछियाइते निकललै एकदमसँ जे मायके फेर दर्द करै छौ, दर्द करै छै। हँ, गेल छलखिन बाबूजी, एगो कुबरी काकी छथिन ने एहि गाँवमे, हुनकर बोला कऽ लेलखिन झाड़ फूक करै लए, तऽ झाड़ि आर कऽ गेलखिन हन तऽ अखन तऽ बड्ड, हँ, बड़ नीक छै, अखन छै सुतल। कनिया। हँ काकी। की भेला? बड़ी टेंशन में ठीक देखै छै। छ। रख, मैं कनि करबो बादमे। माय से फोन करै छ? हँ काकी। बड़ टेंशन में कथी लए कुहरै छै? कहले मन छोट छ। काकी, ई तऽ जानिते छथिन जे हमरा एगो लऽ दऽ कऽ कते ओहो कबुला पातीसँ बेटी भेल। एकटा बेटी भेलै, ई तऽ होइ नहि छलै। उएह ने, आ ओहो बेटीके कखनो बड़ नीक रहै छै, कखनो किछुसँ किछु भऽ जाइ छै। भिनसरसँ बुझथिन दर्दसँ छरपटा रहल छै हमर बेटी, दर्दसँ छरपटा रहल छै। दबाइ देलियै, एके रत्ती लए आराम भेलै, सुतलै। कहलियै कि टहल टहल कऽ लै छी। फेर एलियै, एना कऽ झाड़ू हाथमे पकड़लियै, अङ्गनामे जाके एना कऽ दू बारहनि देलियै कि हमर बेटी चिचियाइते निकललै, मायके दर्द होइ छै, दर्द। चुनमुनिया का? हँ काकी। अरे- बाबूके भेजने रहियै कुबरी काकी लगन। अगो बाबू गो बाबू। जे कोन बात- काल का लाभ ली गो घर में गो? कालके। काल का तो तू अपने सीरज का बोला के ले आनली। काकी, हम अहाँके बात नहि बुझलहुँ, की कहऽ चाहै छी अहाँ? कहै छी कुबरी बुढ़िया के लाभ न हँ, रहे। उएह काकी एलखिन तऽ गौ झाड़ि तऽ देलखिन। सौंसे गाम में बड़का काल छौ गो। हमरा तऽ ओ दुख देने यऽ, भोगने छियै, दुख काटने छियै, तऽ हमरा बिरकैया हैं। हमरा बेटाके वएह खा गेलै। एखन हमर बेटा कमबैत रहितियै, एखन की ने की रहितियै। हम हैया बौआइ छियै बेटा खातिर, पागल भए गेल छी। काकी। बाजल कुछ बाजै छियै कुछ। काकी, देखियौ, ई की बाजै छियै? उएह काकी एलखिन तऽ झाड़ि कऽ गेलखिन हमरा बेटीके, तऽ हमर बेटी सुतल छै। ओकरा ठीक भऽ मार गेलै। सम्हार दुनू होइ छै। कखनो छूटि जाइत हेतै, कखनो फेर दर्द उठि जाइत हेतै। ओहिना करैत करैत मे टन दऽ कऽ खा लेतऽ। नहि काकी, एहन बात नहि बात। गो बाप, हमर दिल नहि कहै छौ गो। हाकल डाइन छौ, पूरे गाम के हिला देने छै उ, पूरे गाम के डोला देने छै। लेकिन- ओकरा डर से लोग हर हर कापै छै। हे हे हे, फेर छोड़ के दर्द उठि गेलै। हे देखी। दाइ। की? दाइ, की भऽ गेलै? ये काकी, ये काकी। हम की करबै? करियै ये? कुछ जाइ छी मैं तोरा बता दिअ डॉक्टर ने। लऽ ले जेतही तऽ ओहि कथी लऽ ओहि हकन डनियाही लऽ ले गेली आ मंगेलही, ओहि डनियाही के लाबली अंगना। बाबू, बाबू, आराम से रह। की जाने गेलै कतऽ ई बुढ़बो चलि गेलै से नहि जानि। दोसर धामी से देखाबती, डॉक्टर से देखाबती हैं? की जाने। आब कही सोर करही ससुर का ले आ नची काल का अंगना में खेतो, एकरो खाए तो हमरा बेटा के क्या गेल छै गो। काकी, जाइ बात छौ। नहि बाजैए ले बाबू गए गए, की कहलहुँ गए, की जाने गेलै कतऽ ई सारा दुआ बुढ़बा चलि गेलै से नहि जानि। आब नहि जीबू गए। कनिया। कुछो नहि हेतै, कुछो नहि हेतै बेटा, कुछो जा। नहि हुआ देबै। की भेलै? आ फेर ये दर्द से छरपटाइ। चुनमुन, फेर दर्द करै छौ? हेलो बा। बाबू। हाँ। ओ काकी आयल छलखिन, दसनी, दसनी काकी। ओ कहै छलखिन जे कथी लए कालके बोला लेल हो आँय, ओ बुढ़िया हकल रहै छै, ओ पेश दै छलै। अरे ओ हमरो हमरो भेंट भेल छलखिन दसनी। हाँ। हैं? हमरो कहलकै इएह बात। हँ, तऽ हम एहिपर विश्वास नहि केलियै। अहूठाम आयल छलऽ? हँ बाबू। ई सब छोड़थिन किछो करथिन नहि हेतै तऽ लऽ कऽ चलथिन डॉक्टर सुन लग सुन न सुन न अरे कहने छलै ने कि जँ जँ दर्द बढ़तै ने तऽ बुझऽ कि बीमारी ठीक भऽ रहल छै हैं कुबरी काकी नहि कहने छलैया लेकिन कथी लए तो सब जे छै नहि से बाबू ओ काकी जखन से कहि कऽ गेलखिन हन तऽ हमरो जी घबरा रहल यऽ कोन ठीक छै अगर हमरा देखा- बेटी के कहिए देतै हे भगवान ए तो सब हमरो घबरा देबा बुझल ना नहि बाबू हमरा बेटी के लऽ कऽ चलथिन डॉक्टर लग। अरे किछु नहि हेतै जँ जँ दरद हमरा विश्वास अछि ओकरा पर एकरा जँ जँ दरद उखड़तै ने बेसी हेतै तौँ तो बीमारी जे छै बाहर निकलतै तू चिन्ता नहि कर किछु नहि हेतै किछु नहि हेतै नहि कोनो नहि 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 किछु हेतै। कोनो उपाय करथिन आ नहि तऽ हम जाइ छियै बेटीके लऽ कऽ अच्छा तू रह रह हम देखै छियै हम देखै छियै तू चिन्ता नहि कर लेकिन दरद होइ छै ताहिसँ कोनो घबराके बात नहि छै हँ केना नहि घबराके बात नहि घबराइए केना नहि घबराइए बच्चा हमर हमरा नजर के सामने नहि कर खाइए न पिए या दर्द से यहाँ छरपटा रहल चल चल तऽ तेल लऽ कऽ मालिश कऽ दै छियै पेट के काकी केना के झाड़ल है जे दर्द सब छटपटा रहल छै आँय? अरे एक बेर में थोड़ी ठीक होतौ आँय डॉक्टरो तर लोक जाइ छै तऽ धीरे धीरे बीमारी ठीक होइ छै ने दवाइ खाइ छै तऽ धीरे धीरे शरीरमे लगै छै ने तेनाहिते ओकरा ऊपर हम मंत्र मारलियै हन बुझली तऽ धीरे धीरे ओकरा ऊपर जे है मंत्रके असर करतै ने तुरते थोड़ी ठीक भऽ जेतै हम भगवान थोड़ी छियै हम बुझबै एहि बातके लेकिन हमर पुतहु नहि बुझै छै ने हमरो कखनो कखनो जे छै ने जी धक धक करऽ लगैया आ ताहिमे की कहियौ ओ जे गामके नहि छौ की नाम छै ओ रूप सुनैर ओ ओकर किया बुढ़िया हँ ओ आइ अङ्गनामे उ आयल तऽ छलै धोचिया कहियो हमरा नहि देखे ला चाहे ओकर बेटा मरलै बीमारी से हाँ। आ कहै छै कि तू ही हमरा बेटा के खा गेला ए, तू ही हमरो हमरा बेटा भेट- के चिबा गेला ए, हमरो भेट भेल छलै कहला हमरा बेटा के उएह खा गेल कथी ला ओकरा से तू डॉक्टर लग किया नहि इहे लऽ गेलही? सब दुआरे हम केकरो अंगना घर नहि जाइ छियै झाड़ फूक करे ला इहे सब दुआरे धोचबा धोचिया सबके नीको कऽ दै छियै हमरा बदनामो कऽ दैया ए, हम मानै छियौ ने हम कहियो कहलियौ ई बात आँय चलही एक रत्ती देख दही फेर हाथ हाथ दऽ दिहे कनि ठीक भऽ जेतै अच्छा, ठीक है, चल। आँय चल, चल, तोरा चल। के पता चलतै बाप रे बाप रे गई गई रे बाप गे की करियो तोरा हमरा कुछ नहीं समझ में आबै छै जल्दी चल की जाने गेली तोहर दादाजी कतऽ जाके सटि गेलो आय एको रत्ती ध्याने नहि छै जे बच्चा हमर कते छटपटाइए नहि छटपट बाबू डॉक्टर लग चल ना जल्दी चल हम लऽ कऽ चलै छियै तोरा डॉक्टर लग बुझेगा बुझा गेलै तोरा दादाजी से किछो नहि होइवला छौ किछो नहि होइवला छौ चल चल लऽ कऽ चलै छियै डॉक्टर लग आ काकी आ आ देखी ने कतऽ जाइ छौ डॉक्टर लग लऽ कऽ जाइ छी ओए तऽ बजा कनलियै देखी ने काकी कनि देखी ने तऽ बिछाना बिछौना उछौना बिछेबै तब ने गे दर्द नहि आराम भेलौ बुझही बुझही आँय जरूर कोई धचवा धचिया सब कऽ देन होतै आँय कोई सौती सब कऽ देन होतै डाइन जोगिन सब पीस देन होतै तें दुआरे नहि ठीक भऽ रहल है डाइन जोगिन सब हाँ नहि तऽ हम एक बेर करबै आ ठीक नहि होतै आँय? देखी अहाँ तऽ सब कुछ जानै छियै अहाँ से कुछ छुपल छै देखियौ हमरा बेटी के की एना होइ छै गोर लागै छी कहै काकी, छी डाइन पिया जोगिन दिअ हमरा सब कऽ बेटी देने हेतै ठीक है देख लै छियै एकटा भजन उठा उठा घंटी एकटा भजन उठा उठा एकटा भजन आलुआ नहीं खेलही गए सुतनी नहीं खेलही गए सुतनी नहीं खेलही गए घर घुसनी देवी तोता खेली बसिया भात गए घर घुसनी देवी तोता खेली बसिया भात गए घर घुसनी देवी आलुआ नहीं खेलही गोली सुथली नहीं खेलही गई सुथली नहीं खेलही गई घुसनी देवी तोता खेलही मारा भात गई घर घुसनी देवी तोता खेलही घर के नाश गई घर घुसनी देवी हे बौआ हे बाबा हाँ। हे हे। हे पाप की छै हे धर्म की जय आइ के छियै सत डिहबार बाबा के आसन डोल रहल छौ डोलि रहल छै है डिहबार बाबा के आसन कहै छै डोलि रहल छै पुछथिन ने पुछथिन ने के छै कोइ छै की देह पर हे हे एकरा एते जल्दी नहीं ठीक होतो हैं? एकरा एते जल्दी ठीक नहीं होतो किया नहीं होतै? धीरे धीरे ठीक होतो धीरे धीरे ठीक होतो धीरे धीरे कियाकि एकरा भीतरिया बीमारी छौ एकरा भीतर में बीमारी धेने छौ भीतर में एकरा केने छौ एकरा भीतर में कथी केने छै ऐ, हे हाँ। एकरा कोई डाइन जोगिन कर क देन छौ डाइन जोगिन कोई कर क देन छौ ताहि दुआरे एकरा एते दर्द भऽ रहल छै। देखियौ ना। डाइन जोगिन तऽ तोरे लोक कहै छौ। हे, फेर तू हमरा डाइन जोगिन कहै छ, हमरा डाइन जोगिन कहै छ। हम नहि झाड़बो फूकबो, हम जाइ छी, हम जाइ काकी, जाइ। नहि, हम जाइ छी। हमरा तू डाइन जोगिन तू हमरा कहै छ, नहि नहि, डाइन जोगिन कहै लोक छ। सब जे आँय? कहै छै से कहै छौ, हम नहि कहै छियौ। लोक हमरा कान मे भरि हम देने। 2 बेर बच्चा बेला हमरा गेला हेमेली ने बच्चा ठीक करबै हम नहि कहै छियौ, लोक सब कहै छै से कहै छियौ। दोसर के डाइन जोगिन लोक छै? सब तो हेता धोचवा धोचिया सब टोला पर के नजर पर चढ़े नहीं है। गोर लागे आँय? आँय? हमरा बेटी के जिया दिअ। जिया दे तऽ ठीके ने हम करल छियै तऽ झाड़ फूक करै छियै, केना करै छियै? हम अपना ला करै छियै। दो छी कहीं खबर सब जनी देखते निकल भलाई करे तकरा से हो, बुराई करे से हो, सब हमरा एनाहिते कहैत रहे। जे हमरा बेट पोती के पेशने हेतै तकरा नंगरुआ पिलुआ फड़तै। ओकरा नीक नहि हेतै। ओकरा नीक नहि हेतै, ओकरा फूटि जेतै। मरतै। ओकरा लकवा भऽ जेतै। हँ, तऽ ओकर लाश सड़ैत रहतै। आँय, ई सरदुआ कोरी फुट्टा मुँह पोता बुढ़वा आ ई धोची कनिया जे हमरा गारि पड़ैया, तोरे कोरी फुटतो, तोरे लखवा धरतो, तोरे टुटकी धरतो। कोई नहि जरबै लए जेतै, चिड़ कौआ ओकर लाश के खेतै। ठीक छै, हम चलै छी। ओकरा मुख नहि हमरा नहि नीक देतै। लगैया, गारि बात सुनै छी तऽ हम चलै छी। नहि, तोरा नहि कहलियौ काकी के। नहि मतलब झाड़ि फूकि देलियै, आब ठीक भऽ जेतौ। ठीक भऽ जेतै हँ, ने? भऽ ठीक जेतौ। भऽ जेतै ने? हँ, हँ, ए, भऽ जेतै। काकी खाली हमरा पता लागि जाय हँ। जे कोन सैया डाही बेटवा डाही जा, रहली जा। छुच्छी गारि हमरा किया बेटी केकरो के पड़ै छै? कऽ लोक सब देलकै। सुनै लए आबै है, कोनो अपने की मुँह ला करबै? खराब करै छै। गारि नहि मुँह ना देबै। हमरा खाली ओकरा पता चलि जाउ पकड़ि काकी, कऽ दारि देबै। ई लाठी ने हम घुसेर देलियै तऽ फेर के ओकरा तऽ हाथ पैर तोड़ि देबै। बौआ केहन मन बुझाइ छौ? ठीक लगै छौ? आब ठीक भऽ जेतौ, ठीक भऽ जेतौ। आराम बुझाइ छ? कनि कनि आराम बुझाइ छ? देखियौ हे, एहि बेर नहि ठीक हेतै ने, हँ तऽ झाड़ फूकके चक्करमे नहि रहब। ओना तऽ हमरा विश्वास अइ ठीक भऽ जेतै तऽ कोनो हम नीक तऽ डॉक्टर हिनकरा कहै छियनि कि जे अगर आराम भऽ गेलै तऽ लैए चलथिन ने डॉक्टर लग एक बेर। डॉक्टर लग? हँ। अच्छा कोनो बात नहि, सेहो बात ठीके कहल, एक बेर डॉक्टरोसँ देखा दै छी। अच्छा देख लै छी, कनि काल देख लै छी तब लऽ कऽ चलि हँ जायब। चल कनि काल देख लऽ।